हाँ। राजा साहब कहाँ है वो राजा साहब? अरे राजा रानी महल में सुतल छे। तो राजा रानी के बुलाबा। बोलावत है, बोलावत है, बैठा बैठा। ठीक से बैठत है, बुलाबा राजा रानी। तोरत तोरत। हाँ, बुला। राजा जी ए, हाँ, हाँ। ए रानी जी। हाँ हाँ बुलाबा। अरे आविए आविए मंत्री आयल, मंत्री मंत्री। हाँ, हाँ। जय हो। हे हो राजा हो या बा। हे हो अच्छा मित के राजा सतवादी हो। आहा। हे हो या बिया मांतरी। हे राजा है। प्रणाम राजा जी, प्रणाम प्रणाम। खुश रह मंत्री। प्रणाम रानी जी, प्रणाम। नहीं है ओकरा में राजा जी। मंत्री। आ रानी जी। की बात छियै, देखै छियै बड़ खुश छियै। अहे, खुशिये खुशी टा छियै। 2 बजे के खुश रहै छियै? तब? बाप रे बाप। नेता डका बढ़िए राजा जी। मंत्री। हाँ। सबसे पहले ई बताबा हाँ। कि सारा छिमित में निमंत्रण दे दिल है ने? सबके। एको घर छुटले ने ने? कोई नहीं, एगो डब्लू भैया छूट गेल रहे, ओहो नया स्टेशन पर कह दिलियै। कह दिला? हाँ हाँ आबै कला। चलो भए गेलै। हाँ। अच्छा एक बात बताबा। बोला। कि मंत्री हो येल हा तो बड़ी घबरा के येल हा, आ बड़ी घबरा के आवाज लगेल हा। हाँ। एकदम देखै छियै खुशी में मग्न छ। ताया खबर, ताया खबर, ताया खबर। ताजा खबर? आहा। मंत्री। ताया खबर। अरे की ताजा खबर? चलिए तो हमरा संग संग। अरे कत्ते? आहा पीछा हम आगा। आबियो आबियो राजा जी, देखियो देखियो। अरे बाप रे मंत्री। आ। ई सब के कते से लाभल ह? ई इंजन ई छियै, पिछला डिब्बा ई छियै, पछला ई छियै। हे? आ। अरे ई सब मानव छियै, मनुष्य की ई ट्रेन छियै? ओहो। बाप मंत्री, अच्छा फ्रेश से बुझावा नहीं के भेले। भाट भाटीन छियै, भाट भाटीन। आहा मंत्री। आ राजा जी। बहुत सुंदर काम केल है तू। आ हमरा भूख लागि गेल। हे हो जाय दिन रानी यक्षमित में जाय अगल बगल में भात पमार चल आवे रहे। आहा। आ रानी जन जाय रहे तो रानी जार बजार के काने लागे कि स्वामी कहिया भगवान हमरा कोख में संतान देते, पुत्र देते जे हमरा दुआर पर भात पमारियते। सही बात छियै। ठीक छे, सुने एक बेर हमरा भेंट कराब। आबियो आबियो यो भाट भाटी आ तकरा भगवान तुम्हें नहीं आने के छी तरह के। अरे इंजन इंजन हे यही। अरे अरे आ गए आ गए। ए चिरकुट कहा है तू, काहे ऐसे ऐसे करत है? अरे मेरे राजा जी आ गया आ गया आ गया। अरे फिर मच्छर जैसे तू काहे ऐसे ऐसे करत रहे? मच्छर? इधर आ इधर आ, कहाँ है राजा रानी रे? देखने रे आता है। आगे भाटी नहीं आ। के है रानी। ए सुन, तू राजा के घुमाइए आ तू रानी के घुमाइए आ घुमाते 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 दांत खींच लिए। आ तू हमरा घुमाइए आ हम तोरा ना घुमाई। राजा की जय हो, रानी की जय हो। केहुले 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 केहुले। अरे लियो धर्म के, अरे दुर्गा माई के, अरे भोला बाबा के, अरे भाई शहर के, आगे मंच गावे मंच बजावे गे राजा दुआर में आवे। अरे बहुत दूर से एलिया राजा तोरे दुआरिया आवे। बहुत दूर से आइल हो राजा तोरे दुआरिया आवे। अरे पथल पर जब तुम जन्म लक्ष्मीपुर में आवे। पत्थर पर जे तुम जन्मला अछमितपुर नगर में। अरे बुढ़ारी बेच में भेला हो राजा पाचा हो बेटा आवे। राजा की जय हो, रानी की जय हो। आ तेहू ले, आ नानी वाला बकरी ले, आ मौसी वाला पायल ले, तेहू ले और ले। अरे सुनो पहले रानी। अगे भाटिनिया, अगे राजा रानी के तो चाम घोट लटकल है, दांत पुन धरल है, एके लड़ प्रेम में 5 बेटा गठुला। हे सखी, ऐसा भाट पमार कभियो अछमित में नहीं देख लिए रानी। भटवा भैया। हाँ राजा साहब। आयहू भाग्य हमार। अच्छा। हे अछमित में भेलै कि अपने हमरा दरबार में एलियै भटवा भैया। हाँ राजा साहब। भगवान अरे अछमित में कोनो चीज के हमरा कमी नहीं देने दे। आह भगवान, सही बात छे राजा साहब। भैया हो, जो कमी भगवान देने रहे ते कोख में एगो संतान नहीं देने रहे। आह। लेकिन विधाता बुढ़ारी वेश में चौथा बनवर में रानी के गर्भ से एक लहर बुढ़न में 5 पुत्र के अछमित में जन्म जन्म। आह भगवान हो। भटवा भैया, आय बहुत सुंदर के दिन छे कि पांचों बेटा के छठिहार छिए। राजा साहब।